मांस लतै आ ऊपर से ठंडो मंगवा लेब। हाँ ये। जा जल्दी से। हम तऽ फंसि गेल छी कोदारि पारऽ मे। ये आब हमरा पुते नहीं होती ये, हम बड़ थाकि गेली गई दैया गई। लू लऽ जाओ, जाओ धकाओ। ये हमरा पुते नहीं होता अभी, तारू को ना। हे उठाउ न, दीदी कहलक कि साँझ में खस्सी के मांस एतै 2 किलो। ये खस्सी के मांस ये ये कथी और दो नहीं ये ये my. उठ जाए। हां ये यारो ये ये my, हम बहुते खइबै। जो my गे, खाय के नाम में बड़ तेज है। दीदिया अखन केना अपने से उठ गेलै उ कटौती? खस्सी के मांस के नाम सुन कऽ। मांस के नाम सुन कऽ? हाँ। एना कर आरो लोग दह कनी जल्दी काम करते। हलेल धरो। फिर क्यों चल नहीं आवे अखन दोपहर में, क्यों नहीं ते? हलेल धरो ना। हम थाक गेली। ला ना धर, लाब ना, उठेबो कर ना। नहीं ये दीदी, हम अपने कोदार मांग मारे छियै। लो ना, उठा ना। कनिका साँझ हमरा बेसी मांस दऽ देब। जा ना, 2 किलो कनी भेला इतने कोई में, 3 दियादनी में एक गो घर वाला में कते खबै? नहीं, भोर में सेहो हम कनिका खा लेबै। ला जा, माउस के बात है, देखै छी साँझ में आनतै तऽ बनबऽ देबै आ कनिका कटोरी में निकालि कऽ हम अपना लए राखि लेबै। बाप रे बा, एते कहीं गरम यार। रूबी। हाँ भैया। कतऽ गेल छली किताब लगे के? ट्यूशन गेल छलियै। ये तऽ ट्यूशन गेल छलै तऽ केला तू दुनू टाइम भोर आ साँझ जाइ छै, एके टाइम जाके जाने ट्यूशन? तऽ बाबू मैं धरा